छोटू साउंड बहेरी के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत अछि। एहि चैनल के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू और घंटी के निशान केकरो सैमसंग भ गेलै, लेकिन अखन जे जमाना चलै छै ताहिमे अखन कोरोना के जमाना चलि रहल छै। जे धिया पुता सबसे खतरनाक पैदा होइते ओकर नाम राखल जेतै कोरोना। जे ओहिसे कनी चिकन होइते समझदार होइते तकर नाम राखल जेतै मास्क, जे जान बचबै वाला हेतै। आ जे सबसे बुद्धिजीवी बच्चा पैदा होइते ओकर नाम राखल जेतै सैनिटाइजर। कनी थपड़ी बजा दियौ एक बार। आओ ओना मोन पड़ल एक बार अहिना भेलै कि जे तीन टा पंडित, छोटू भैया, छोटू भैया के मुंह देखै छियै, जेने हिनकर मुंह छै तेहने हमरा कनिया के मुंह छै। छोटू भैया के जेहने मुंह छनि तेहने हमरा कनिया के मुंह छै, लेकिन फर्क छै भाईजी ओहिमे जे हिनका मोछ नहि छनि, हमरा कनिया के एथत गो के मोछ छै। जखन चाय पीबै छै तऽ मोछ सब ओहि चाय में दहाइत रहै छै। कनी थपड़ी बजा दियौ। एक बार भेलै एहिना जे तीन टा पंडित काशी से पढ़ि के आबै छलै। जखन सरजू के नदी किनार में पहुँचलै, ओहि नाविक के कहलकै, ए मल्लाह हमको उस पार थोड़ा करो। कहलकै ठीक छै सरकार, हमर तऽ इएह कामे छै, अपने बैसियौ हम लऽ के चलै छी। तीन गोटे पंडीजी बैसलखिन। ताहिके बाद मलाह नाव खोलि देलकै। जब नाव खुललै एकटा पंडित पूछै छै, ए मलाह क्या तुमको संस्कृत आती है? कहलकै सरकार भरि जिंदगी हम काठक नाव चलेलिए, हमरा संस्कृत कतऽ से अयतै? कहलकै तुम्हारा 20% लाइफ खत्म है। ताहिके बाद दोसर पंडित पूछलकै, ए मल्लाह क्या तुमको हिंदी आती है? कहलकै सरकार पहिने ने कहि देने छलहुँ जे हम भरि जिंदगी काठक नाव चलेलिए तऽ पढ़लिए कहिया। थोड़बे देर के बाद जखन बीच धार में पहुंचले नदी और नाव पर बैसल पंडीजी, तखने जोर से जुआरि उठले, तूफान एलै। ताही कर्म में आब मलाह पूछे छै तीनू पढ़लावा से कि सरकार अपने सबके हेलो अबै छै? कहलखिन नहीं, यही तो नहीं सीखे हम। कहलकै सरकार अपने सब तैयारी करियौ, अपने सबके 100% लाइफ जा रहल यऽ। कनी थपड़ी बजा दियौ। थपड़ी बजेबे ने करै छियै, झूठे ले बहाबा। आओ मौसम जी के आमंत्रित कऽ रहल छियनि कि सुंदर सन